नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और अपने सबके बताबी जे पंचायत वार्ड सचिव संघ मधेपुर के द्वारा जे छै से वार्ड सचिव के मानदेय स्थायीकरण एवं अनुरक्षक पद पर जे छै से वार्ड सचिव के बहाल करे के संबंध में एकटा मांग पत्र जे छै से माननीय विधायिका श्रीमती गुलजार देवी के देल गेल, जे माननीय विधायिका के अनुपस्थिति में विधायिका पति पूर्व विधायक फुलपरास विधानसभा देवनाथ यादव के सौंपल गेल। मांग पत्र के जे मुख्य विषय अछि से अपने सबके बताबी जे वार्ड सचिव के मानदेय देवा के संबंध में छै, वार्ड सचिव के अस्थायीकरण करय के संबंध में छै एवं अनुरक्षक पद जे एखन जते भी जल नल योजना शुरू भेलैए ताहिमे एकटा अनुरक्षक के पद सेहो देल गेल छै, जाहि पर वार्ड सचिव सबके ई कहब छनि जे एहि पर वार्ड सचिवेके बहाल कयल जाय। एहि संबंधमे एकटा मांग पत्र विधायिकाके सौंपल गेल। अपने सब विस्तार पूर्वक सुनी जे वार्ड सचिव सब जे छै तिनका सब द्वारा की कहल गेल, की मांग हुनका सबके छनि से अपने सब सुनी। सर, हम पंचायत वार्ड सचिव संघ मधेपुर के प्रखंड अध्यक्ष छी और हमर सब साथी वार्ड सचिव अछि। हमसब ईमानदारी पूर्वक 4 सालसँ न कोई मानदेय, न कोई वेतन, न कोई सेवा शर्त, हमसब ईमानदारी पूर्वकसँ सरकारके जे भी योजना छै ओकरा धरातल उतारैके काज केलिए। फिर भी हमरा सबके संगे पंचायत सचिव और जे भी अध्यक्ष छै जेना वार्ड सदस्य, ई हमरा सबके संगे कुछ एहि ढङ्गे जे छै मनमाना करै छथिन। हमसब एहि लए कऽ कनि अपने आपमे उदासीपन छी। एहि भरपाइके लेल हमरा सबके एकटा संघ बनल मधेपुर प्रखण्डमे और एहि संघके माध्यमसँ हम ई कहै लए चाहै छी कि हम सरकारके कि हमरा सबके अस्थायी करल जाय, मानदेय देल जाय और सेवा शर्त हमरा सबके लागू करल जाय। हमरा सबके मुख्य मांग इएह अछि। हमरा सबके 4 सालसँ बेरोजगारीके समस्या भऽ गेल यऽ, हमसब बेरोजगार भऽ गेल छी, घरमे भोजन नहि सहीसँ मिलैए, ताहि लए कऽ हमसब ई कदम उठेलहुँ आओर हमरा सबके जगहपर अनुरक्षकके पदपर वार्ड सचिव आओर पंचायत सेवकके माध्यमसँ कोनो दोसर आदमीके बहाली कयल जा रहल यऽ, जेकि ओ हमरा सबके उचित छै कि हमरा सबके ओहि अनुरक्षक पदपर बहाल करल जाय। और पूर्व विधायक सँ बातचीत जे भेलैए तकर किछु अंश अपने सबके हमसब सुनायब जे की कोन तरहके ओहिठमा बातचीत भेलै और कोन तरहके आश्वासन जे छै से पूर्व विधायक द्वारा देल गेल। ओ कमिटी काम केलकै लगातार एम्हर एक पंचवर्षीय छै, ई शुरुआते छै एकर, एहि सालसँ शुरुआते छै। ई जे 16मे मुखियाके चुनाव भेलै ग्राम पंचायतके, तहिएसँ ई व्यवस्था भेलै। आब जे ई नल जल योजनाके चालूके स्थितिमे हेतै आ ओहिमे जे अनुरक्षक बहाल हेतै अलगसँ, तहन ओकर मानदेय की रखल छै? किछु रखल छै मानदेय? तऽ ओकरामे अगर ओकरे बहाल करै तऽ ओ मुनासिब हेतै। यहाँ बात मुनासिब एहि दुआरे हेतै सर जे मानि लिअ ओकरा तऽ नॉलेजो छै, संगे संगे काज करिते नया आदमी कोइ सीट पर यदि बहाली होइ जाइ छै तऽ ई जे 4 साल हमर सबके तऽ व्यर्थेमे चलि गेलै। आशा लए कऽ कोनो काज लोक जुड़ै छै। नहि, आशा निराशा नहि छै। ओ सब तऽ टोटल छलैए कि जे ओ एक तरहके जनप्रतिनिधिके 7 गो जे भेलै, एहिमे 7 गो मेम्बर होइ छै। अध्यक्ष तऽ भऽ जाइ छै वार्डे अध्यक्ष, वार्ड आ बाकी आओर 6टा मेम्बर भेलै, ताहिमे एगो के क्वालिफाइड जे लेटर छै। अपने सबके बताबी जे वार्ड सचिव सबके कहब छनि जे ई सब लगातार 4 वर्षसँ कार्यरत छथि, निस्वार्थ भावनासँ कार्यरत छथि, बिल्कुल ईमानदारीसँ काज कऽ रहल छथि और हिनका सबके जे छै से न तऽ कोनो मानदेय देल जाइ छै न कोनो भत्ता देल जाइ छै। तऽ एहि सबके द्वारा जे छै हिनका सबके ई कहब छनि जे एखन जे नल जल योजनामे अनुरक्षक पदके जे बहाली भऽ रहल छै ताहिमे सचिवेके एकटा बहाली कयल जाय, जाहिसँ हुनका सबके जे मानदेय छै से हुनका सबके भेटऽ लगनि और हुनको सबके आर्थिक स्थितिमे किछु सुधार अबनि। और अंतमे अपने सबके देखाब जे पूर्व विधायक द्वारा जे छै से की आश्वासन देल गेल हिनका सबके। कार्यरत बिहार के तमाम सचिवों ने बेहतर ढंग से 4 वर्षों में काम किया है और अनुभव प्राप्त किया है। सरकार ने नल जल योजना के रख रखाव, बेहतर रख रखाव हेतु एक अनुरक्षक बहाल करने का निर्णय लिया है। हमारा उसमें कहना है कि अगर वार्ड कार्यान्वयन समिति के सचिवों को इस योजना में लगाया जाता है तो नल जल योजना का बेहतर रख रखाव होगा और उन लोगों को एक माने बेरोजगारी भी हल होगी और इन लोगों के अनुभव का लाभ इस योजना का को मिलेगा। इसलिए मेरा सरकार से अनुरोध है कि सरकार इस संबंध में एक दिशा निर्देश जारी करे। आजुक लेल बस एतबी। हम हरिशंकर झा विदा लेबऽ चाहै छी। पुनः उपस्थित हैब एक बेर किछु नव खबर के संग। तावत तक जो चैनल के सब्सक्राइब नहीं करै छी तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। वीडियो नीक लागैत हुए तऽ लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में जरूर लिखी। धन्यवाद।